सबके छठि पाबनि छै। आइए छठि छी, आइ सँझुका अर्घ छियै। और सँझुका अर्घ और ई छठि के डिजाइन बनल छै, देखियौ। वाह, बहुत पूरा सुंदर। एहि पर अर्घ के, पूरा छठ के ई डिजाइन सबटा बनल काज छै। हाथ से होइया, कोनो पूरा मशीन हमरा किछु एहिठाम नहि? पूरा पूरा सिर्फ हाथ के काम छै। उल्टा कपड़ा भी जे छै सेहो हाथ के बुनल कपड़ा छै और ओकरा बाद ई हाथ के पेंटिंग छै कयल। ई अहाँके एकर बॉर्डर भऽ गेल। एगो बॉर्डर, हँ, बहुत सुंदर अछि। और मेन गप ई छै जे बड मेहनत छै ने, एक एक बहुत, चीज बहुत। हाथ से बनेनाइ। जी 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 और समय लागैत हैत अहाँके एक एकटा काज मे, एक एक साड़ी मे मेहनत एकटा छै। साड़ी बनावे में कम से कम 5 से 6 गोटा के मेहनत लागै छै और ओ 30 से 40 दिन के समय लागै छै अलग अलग लेवल पर, तखन जाके कोनो एकटा पीस रेडी होइ एकटा छै। साड़ी होइ छै। हालांकि पहिले ड्राइंग होइ छै, पहिले कपड़ा के सिलेक्शन करू, ओकर बाद ड्राइंग करू, कलर करू, तऽ ओ अलग अलग प्रोसेस होइ छै। मतलब क्लाइंट तक जाय में साड़ी के 4-5 गोटा के हाथ लागै छै।